दू गो पापड़ ऊपर से एगो अगाड़ियो में रख तू सब आ हमरा यानी एको गो ने पापड़। अरे सब के कहां आया में केटा ले लियो हन केला तू बजै छा देख ले देख ले ई केला दूटा ले ली तू गा तो तोरा के ले देर जोरै छौ हमरा देख देख हमरा एकटा देखै छियै टूटला पापड़ है आ ई दूटा पापड़ लगा बैठ रहले ना हमरा के छै दू गो पापड़ कथि हम खा लेलियै नहीं उ खा गेलै तब कहै छै हमरा हमरा खाइत गेला देख देह जरैत रहै छै तोरे देह जरै देख केला जोड़े गा कथि छियै कथि छियै कथि छियै खा के गेला ने चान रहल छै धोछिया तू ने चान त निराशिया कहां के रहता निराशी धोछी तू पांच गो पापड़ खा लेलथिन देखे लगलियो गे पांच गो खलिया हमरा आधा आया तोर नहीं रही में छेबे करे हैया हां तो तोरा ने पूछो तू केन बाजै छै रे हम कथि कहिए का हमरा कोन जरूरी है उ चिचिया जे बात बोलै छै खा लेलकै हमरा एकोटा नै छै त ना बचता हम कथि ला तू सब खा लेलकै हमरा ये धीरे धीरे खाइ छी धीरे धीरे केना केना खा छी केना केना खा छी सब कुछ दऽ देबो देखी दाल ल ले भात ल ले तरकारी ल ले परसन दऽ देबो लेकिन पापड़ हम केकरो नै ऊपर से देबो पापड़ नै देबो तू खा चल चल घट हां आ एकरा छिलबै हम ला किया नै पापड़ पापड़ ला हम नै खा देबै यार खैला एकटा हमरा दे दिया हां देखी ना देखी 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 हां एना नै होइ छै दियो पापड़ दियो ना ना पापड़ के गा कर देलियो होना कह देलियो तोरा नै लागे छौ के दे दूटा पापड़ खा छी हक खा छी सा तू तो पापड़ खा छी कथि कथि खा छी हमरा के खाने है ना ना पापा केना के पापड़ धोसिया सब छीन लगल उ त खा लेलकै ना तबे ने खाबी त खा ना चुप आ जा देखै छी दुनू सेबो एक पार्टी कैले यो त सेबो केना करत उड़ा छै त लिखनी ना है लबर लबर ने उ त लोल पकड़ का खोस देबो सब खोस देबो लोल पकड़ के बाप जी के बाप जी के बुझा पापा नै खेने छी बाप जी के पापा नै तू बाप के खेने छी त खाली तकनी से मार के ना घाव घाव करे बाप जिंदगी में नै पापड़ खेल के त स्या जिंदगी में घाव घाव करे छै तू जे देखना रहती त दूटा लका बैठवा ना करती सब के एकटा का बांट के देती संतोष छपरा त अच्छा छी लुका जो हाई लुका जो देखि हम खाइ छी सेबो के देखो देख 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 गई देख फुलका उनका चलवे है हैं हमरा में से के पापड़ खाइ छै यो एतनी गो बचले सब खा ले भाभी आइ खा लियो आ रात सने का दुनू सेबो के धिपले छौंक छौंक क देबो आहा आहा देबो ले के देबो टा फुलता करे ले गे धोछिया धोछिया कह के काटी है त खत तू त खेबिया तोरा छोड़ दबो कथि कथि ना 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 हां तो ना बाप रे ऐठा लगा हो दे हो दे धोछिया तै धोछिया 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 केना छै निराश छै निराश त ना धोछिया तै ने तीन चार लागल है झाड़ू खाय खाय छिया तू लागल से सुतल तू लागल रहै छी गे ना लाज खाय त तोरा लाज विचार नै होइ छौ तोरा लाज होइ छौ सब गेबे गेबे सब पापड़ हमर एकटा गुइर देलक सब पापड़ भाड़ा खेना चाहो भाड़ा खेना चाहो नीक होइ छौ या भौजी या छोटकी भौजी के खा लिया हाल के जल्दी रे तो वो पापड़ पार हां ठीके कहै छियै झगड़ लगौनिया ए झगड़ लगौनिया नै छै नीक छै पापड़ दलो अहाँ के नै भेल जाय सनिचरी हमरा बस लेब है शांत रहो ना आदमी ना तो खाए तो खा ना भौजी चुप रह दू दूटा लगाओ एकरा हाथ में छिरू ना देखियो ना कह दे छै हलवाई के फिर पापड़ छै हे पापड़ ले ला पेट में कसरी भ जेतो पेटे में धरल छै पापड़ लेबै छनिचरी पापड़ बना छनिचरी पापड़ ले चमकी बीमारी तोरे चमकी बीमारी बा तोरे लग देलको लग पास को सब तोरा बीमारी सब तोरे सब धरल बाजार खा चुपनिया खाइत कला ने धोछिया हमर चैन रह दे नै धोछिया चैन रह छै की ना चैन रह छै सब हिस्सा खाइ सब हम खा छियै सब हिस्सा ना खा करे छै राक्षस छी बाजार खसनी तै ने गे देखियो देखियो ना ना कहे खा गेलियै चैन में हमर पापड़ उड़ल रहे त हम सोचे रहे ने हां पागल छियै ककरो पापड़ छै भुइया पर त भगवान के पापड़ भेलै हम उठा के खा लेली त किया खा लेली अहाँ अहाँ के अपना त दूगो पापड़ भेटले रहे आ सब हमर पापड़ में एतनी पापड़ रहले छिछि ललिया के वो हमें रखो चूर नहीं निकल जा वो हमें ये धोछिया धोछिया आ झूठा आ छुरी से बुझ ले कते ना करती है घर वाला के दे पड़ गिर जो बाजार खासनी तै ने जो बाजार खासनी कहां के आय आबा खाए राक्षस आय बुढ़िया के कहबै जे दुन्नू जे कोठी कोठी चाउर सुन करै छौ से दुन्नू के गर्मी लेने छौ दुन्नू के दही नहीं रह भेल कथि नहीं रह भेज देते हां खूब पापड़ खाइ जब नहिरा में जाको हां तू के बात छै ओकरा बात हम खाए पर अभी ध्यान नै छी। दुनू से आप पापड़ ला एकदम से हाव हाव कइने फेज बाजी ने के पापड़ खेने रहते तब ना। हां हम त नहीं खाइ छी, हम त देखै छी जाते नहीं खाइ छी, एकेटा तखनी से रखने ओ नहीं खेले है हम करा न खाओ दक्षिया नीक ने हमर तोरा ने तो हमरा संतोष या तोरा राछा छी। कहां छौ तोरा संतोष? कहां छौ संतोष? चुड़ै छी देखै छी देखै ये शांत रह ना गए, देखि ना राछा छी लेका मुहर लोग खाइ तो बेरिया कम से कम तू सब चैन से रह ना। देखो मोर लगा ये पानी पीबू ना भले मोर पानी पीबू दो ना पानी हो ए रहे दीना चल दीना से भाई केते दिन हम पाकल पर उठा दक्षिया जे छै जना जना करिए हल हल खाइ छै हमरा कंठे में अटक गेल। देखी ना निकाल गेलो नजर लगा देलक हमरा साथी देखै रहे से निकाल गेलो तोरा अभी देखी ना तोरा कहै छौ हरा शंखनी सब से मुंह ने लगावे त तू मुंह लगबैत रहै छै। हम का मुंह लगबै छै? यही दक्षिया हमरा मुंह लाग हमरा सब लगलक खाना अपने ते हम छै अपना खाइ छै चार थारी त ने दोसर खाइ छै ना आँखि गरा दै छै। तोरा जे कना गरब छी तोरा गाइन छै डाइन छै के डाइन ही त ने ही कहां के देतन नामी 10 मिल ले देखी ना खाइ जे छै से देखी खूब डनिया जगनिया कर दू आय आवा बर मैं कोई देख देखो ना मनु खाए है देखियो मैं देखियो ता हां बने रोक हमको हां बने रोक बाप रे बाप के ना देखी ना की कर देलकै ये धचिया गोने देखल हवा छोड़ जा तोहर घर में छोड़ रखो देखी ना बाबा चलू आ छोड़ ना धचिया अपने घर में कहि ना ओने दियाबै छी मोगिया ये धचिया ओने जाके हवा नहीं छोड़े ले तोरा से छोड़ हम क्या छोड़ साका छोड़ के साका खा रहल छी साका के सनी के गेल के हां देख देखियो देखियो अरे बाप रे बाप बाप रे बाप खा नहीं पूरा भात दाल एकदम भ गेलै नून गराब। तखनी से तू सब हल्ला तखनी से तू सब हल्ला करे छै हैं जब पापड़ हमर पचल ने निकल रहल है हल्ला करे छै पापड़ हमरा पेट में पचल ने हवा द्वारा निकल रहल है फुस। लेकिन हम त नहीं पापड़ खेलिए ना हमर पापड़ के धचिया खा गेलै सब छीन के। तू ले हमर चक्की तोहर कमजोर भ गेल सबटा रख देले हम क्या खेबो दू दू टा खेलको हमरा छोड़े हो तखन सब कर छ। लेकिन तखन से सुअदगर रहे लेकिन आब देखियो त बाप रे बाप घिना के छोड़ देलकै एखिनी मर्दावा ये बाप रे बाप ये तो एहि बीच में से उठ जाय आब त एकदम नूनगर और भ गेलै आब सनिचरी कहियो आता से जाय छोड़ दियो आब खाओ फिर तकर बाद एकर राति में एकर दुनू सेबो के खैना निकालै यो बड़ लड़े है से हवा छोड़े छै कहू जे की है अगले तखन से आब लगै छै काला नमक नहीं कोई बात नहीं चटनी जाओ पाचक शक्ति अरे त पावर भेटल खाओ। बाप रे बाप माग में देखियो त राक्षस जी भोजन करे है गधसिया ले ना स्वाद बार तो स्वाद ले ना तोरा ओने जाके रे हवा छोड़ल जाइ छौ गे तोरा न छोड़ त से छोड़ ओने का धीरा से खा तू से बोल सब ओने जा अपना साके काई न से दे हो पर झमका से फसनी त झमका दे दियो बैठ क गज जो ओने ओने जो तू जाने हम के जाके शांत रहो भाई खो खो खाए पर ध्यान दे शांत रहो शांत रहो खा ना पागल है की कर दिमाग के निकास कर पगलायल छै खाओ खो चैन से खो खाए के अब झगड़ा लड़ाई नहीं करे के चल खो ये मनुख ना खाना देखियो ना केना कर हमरा मोन नोकिया लगिया ना करे के बाजै छियो देखियो त ये भौजी भ गेलै छोड़ दिनो पता है पागल है एक फ्यूज उड़ल है कर बोकिया ये तोरा फ्यूज उड़ गेलो तोहर उड़ गेलो आब छूट गेलै बोकी बीमारी देखियो हां खाओ भौजी छोड़ दे।